बता रहल छै। आ चूल्हा लगन देखिए सलाइ रखने छै, लोहिया चढ़ेने छै, जरना ओरियने छै, आ छोड़ि के भागल छै की जे हमरा गर्मी लागे है। आ हमरा नहि गर्मी लागै छै, ओकरा गर्मी लागै छै। जहिया से एलै बियाह कऽ के तहिया से खाली हमरे से काम काज करबैत रहै छै, खाली हमरे से अपने बौआनी केने फिरत रहै छै। ओकरा गर्मी लागै छै, हमरा कोनो गर्मी लागै छै? ओकरा देह छै, हमरा देहे नहि छै, बुझाइ छै। बुझल एते गर्मी छै। आ सब गाय सब नहि भरी तऽ कुछो नहि, खाली चूल्हा पर कते खाना बनबै लए, खाली चूल्हे पर कते हमरा खाना बना। अपना देह हाथ झरकै छै, हमरा नहि झरकै छै देह हाथ। ताहि दुआरे एगो जे छै गोजर खसुआ से बियाह शादी कऽ लेलक आ चलि गेल हँ बाहर परदेश। बुझक धरतै की रे धरतै? इहोमे कोन जरना सब आनि के धऽ देने है हमरा लगन। मिट्टी के तेल तऽ हेबे नहि है घरमे, जंगला छै खरीद के आनतै तऽ रुपैआ पैसा लागि जेतै। तेना करै छै जे अभी हम धरा देतियै तेल उझलि कऽ। बुझियौ ई की कहाँ सब आनि के धेने छी, एहिमे धरतै? आ बजबै तऽ कहतै की जे नया कनिया मनिया भऽ कऽ बजैए हमरा पर। बच्चाके जन्म लेहल हमरा मुँहसँ गारि निकलै छै, गारि निकलै छै। कऽ धऽ कऽ देबै तऽ आगेमे खेतै, ओना नहि बनेतै। देह झरकै छै, झरकी पकड़ने छै देहमे। आब तऽ ई खाली धुएबे करतै, धुआँ धक्कर होतै। एक तऽ गर्मी छै, ऊपरसँ एक तऽ धुआँ लगतै। हम कखन तक धरेबै? ई एतै तऽ बिन बिन्नी पकड़ने रहतै, बिन बिनाइते एतै। कहतै कि हमरा भूख लागल है, हम कछबे कारण करब, से कहतै। हमरा आब बना के नहि खेतै। देखै छी बजर खसवा टट्टी बाके कहलिए छल जे अहाँ जाइ छी पूना आ हमरा हियाँ पर धऽ गेलियै हन, कथी करै लए हियाँ पर आइ ई झुनझुना बजतै के हमरा लगन। आ हम कहलियै छल जे हमरा नहिरा के धोयब तऽ हमरा नहिरा नहि धोय, हमरा हियाँ पर छोड़ि देलक हन। एहि घरमे हमरा पियरै लए छोड़ि देलक। कहलकै कि जे हँ बना बना कऽ हमरा भौजाइके खियै है आ ओकर मौज मारि दिहन, ऐश कर दिहन ओकरा। अखन हम फोन धरा कऽ बजर खसबा के हम तेत कहै छियै ने, देखै की कहै छै एखन। हेलो। हाँ हेलो, की हाल समाचार? हाँ की हाल समाचार रहतै? हाल समाचार पूछै छी तऽ हियाँ अपने गर्मी से जान जा रहल है, हमरा पूछै छी की हाल समाचार? गर्मी से जान, हमरा एनी बारिश भऽ रहल है। हाँ अहाँ एम्हर केला ने बारिश होत? अहाँ एम्हर तऽ बारिश होइए, ठंडा लागै, ठंडी दाबै, पाला गिरे। हमरा एने एते गर्मी लागै छै जे कुछो कने। हम कहने रही हमरा नहिरा दोया तऽ हमरा नहिरा नहि दोले। अहाँके भौजा बौआल फिरे आ हमरा हियाँ पर जे छोड़ि देलक। खाली खाना पीना दिन रात बना कऽ हम दै छी खाइ लए। डार्लिंग, की बात की भेल? की एते नाराज छी? की परेशानी छी? हम परेशानी छी, सुनू हम कहै छी। हाँ कहू। गर्मी से बेहाल बानी, फुकत फुकत चूल, गैला भूल राजा जी, गैला भूल राजा जी। गर्मी से बेहाल बानी, फुकत फुकत चूल, गैला भूल राजा जी, गैला भूल राजा जी। जल्दी भेज द कोरियल से गर्मी कूल राजा जी, गर्मी कूल राजा जी। हम जे कहै छी से अहाँ करू, से कहि देली हन। हमरा बड्ड गर्मी लगे है कन, आ नहि तऽ हम चलि जायब नहिरा अपना मोन से, बुझलियै जा ने? जा। हाँ। पंखा नहीं घर में लागल है? हाँ पंखा लगेने छी हमरा घर में, ओनाहिते छी कम जगह पंखा के सुतै छै। भौजाइ पंखा लगेने है, खोलि के लगा लेलक हन। ई लड़की कनिया कते दुख देतै। नया कनिया माने एकरा घर में रहे के चाही, त चूल्ही फूकै है गर्मी में। हाँ तऽ सएह बुझियौ। अहाँ ने सोचियौ, अहाँ सोचू जे अहाँ नया कनिया मनिया के हम धोइ रहियै घर पर, केना है नहि है से अहाँके प्रति चिंता या धन फिकिर है। आ हमरा तऽ आँच देखै छी एक रत्ती धनकै नहि है, तऽ गर्मीमे हम रहै छी कन व्याकुल भेल चूल्ही फूकैत फूकैत। अच्छा ठीक है, राखू राखू, हम गर्मी कुल लऽ के आबै छी, ठंडा ठंडा पाउडर। आ ठीक छै, हम रखै छी। देखै छी बजार खसौनी जे गेलै से गेले रहि गेलै। आँच हमरा नहि धनकै है तऽ मुझा मुझा जाइ है। है देख देख कनिया मनिया के, बाप रे बाप। आइए अखन तक अहाँके चूल्हा नहि फुकायल हन? आय नहि फुकायल हन चूल्हा? कथी छियै जे फूकि दियै चूल्हा? कथी छियै? हाँ। बाप रे बाप, हम कोनो खाय लए बनबै छलियै से, हम कोनो खाइ छलियै से? ओ तऽ धनि अहाँ बियाह कऽ कऽ एलियै जे हमरा घरमे चूल्हा फुकाइ छै। हाँ तऽ की छै? तऽ की जहिया से एलियै तहिया से कथी कऽ देलियै अहाँ? कुछो करै छियै? जा कुछो किया करै करब छियै? यै? हम किया हाँ। करब? आय हम देखै छी जरना धो देली है भागि गेली है वएह ने कहलहुँ चुल्ही हम पर चढ़ा देली है, हम चलि जे असगरे छियै अहाँके गर्मी लागे हमरा नहि गर्मी लागे लिअ बनाउ हमरा बुते नहि हैत बनाउ अच्छा हाँ बड़ा हक्का हमर मोबाइल दे बड़का बिला अहाँ हम अहाँके बना कऽ खियाएब मुँह चोरा के रहलै ओते दिनसँ बड़ बर्दाश्त कऽ के रहलै बुझली ने कथी हमरा धिया पुता के पोसि देलियै हाँ मुँह चोरा के रहली तऽ आँय कि हमरा श्याम बेटा के अहाँ गुजारा करा देली कहै नहि छै देखियौ ने आँय? दूगो लोक के कहियौ ने जे नहि एखन ये मने के घर में रह के अहाँ दुख दै छी अपने आँय, कथी के दुख देलियै हम तोरा? कथी के दुख देलियै हम तोरा? पंखा लगा के सुतै छी घर में आ दिन रात रहै छी हमरा गर्मी में अपना से के पंखा देलियै के तोरा से के पंखा में हम सुतै छी। मतलब वो अलग भऽ गेल छै अलग भऽ गेल छै ना ना साथ में छै हमरा अपना से के न कहबो पंखा देतै कतऽ हम चलि तोरा गेलै? पंखा हमर लगा साले देली कमायल हेतै सया के एकर नहि कमायले नहि रहै छै अखन जब बियाह कऽ के घर में धऽ देलकै आ भागि गेलै नहि कनि मनि छोड़ि कऽ आइ तऽ हमरा रुपैआ देलकन आ रुपैआ देलकन तऽ कऽ देलियै ओते बुझलहुँ कि नहि गाल देखो ने कहै छै घोघ डोलैया लोल बोलैया हाँ, तऽ बाप रे कते बर्दाश्त बाप करू? रे कते दैबा रे बर्दाश्त करू? दैबा आइ काल्हि के कनिया सब केहन घोघैली आबै छै गे मैया गे मैया कोन कोन आन मान आशा लागल छै? आँय? ये बड़की छोटकी हाँ बाबूजी नाश्ता भऽ गेलै आय बाप के अल्हुआ भऽ गेलै खा लेथिन ने जा जा खा लेथिन अरे एना किया बजै छी कै एना किया बजै छी एक जू कहले जे बथाने पर खाना पठा देब आ से यहाँ सब घर में गुबदी मारने छी आय अरे तोरी बहिनी देखा देखा चूल्ही अखन तक धुआं आइते है का हम्म? कुछ बल्ले नहीं है कुछ बल्ले नहीं है का ओहो एलियन हन बाबूजी तऽ आब चूल्ही में धुआं लगै छै अखन तक तऽ चूल्ही में धुआं नहि पड़लै रहे जे धुआं नहि रे पड़लै ई छोटकी कतऽ छलै आय उठथिन ने। कहाँ छलै अहाँ? कहाँ छलियै हमरे कहथिन ना हमरे कहथिन ना हिनका नहि कहथिन जे दीदी कतऽ कतऽ मोबाइल फिरै छै छोड़ि कऽ अकेला रहै छै हमरा सुनथिन आँय? सुनथिन कहै छै सासुर भैंसुर हद भेल आ सैया बेलज भेल घोघ डोले रे लोला बोले हाँ, तऽ रे की? हमरा हैं? पूछै एकर छी तऽ तऽ लाज नहि होइ छै कहियै। जे हमरा से पूछै बड़ छी जेठ तऽ यऽ नहि कहियै, केना नहि कहियै? रे कोई केकरो से कम नहीं छी यहाँ छी 19 तऽ उ है 20 ई कहथिन बाबूजी एते दिन अन धन ढेरी में हम कमैलियै खटेलियै घरे बाहरे सब चीज कैलियै धेलियै हाँ। आब घर में जे छोटकी अयलै तऽ ओ एगो भानसे कऽ लेतै तऽ कोन बड़का जुलुम कऽ देलकै से कहथिन तऽ दुनू टाइम तऽ अरे अहाँ दुनू आदमी हिल मिल के करू मेल मिलाप से करू आय एक दूसरा पर किया फेंकै छै जे उ करतै तऽ उ करतै नहीं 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 बाबूजी हमरा बसक बात नहीं आँय? छै हमरा अपने गर्मी आ से तैं के कयाना खैन तक हम भूख ले प्यास ले छी हाँ, कनिको चिंता फिक्र होय तऽ बुढ़वा खेलकै कि नहि खेलकै सुनथिन ने, अखन तऽ कहै छनि, हमरा गर्मी से एकदम जान जाइए हमरा गर्मी लागे हमरा नहि गर्मी लागे है हम कथी छियै हराठी खोराठी के बेटी छियै घर में ए। जे दिन रात हम तऽ बना कहियो ना बाप के एसी पठा दे हाँ, नहीं। एसी खोल के सुतल रह हाँ तऽ हुनका कहियो बस सुतल रहै ला हुनका हाय, कहियो सुतल रहै तो जे हमर देखौसी लबर करै लबर छौ, बाजै है, लबर तो लबर। जे हमर देखौसी करै छौ से हम एते दिन रसलियै बसलियै घर में खियलियै पियलियै पूछो बाबूजी के की बाबूजी हाँ। आइ तक हम कहियो कहलियै जे हमरा गर्मी लगैया हम लाभ कनिया छी कि लोल टपर टपर कलियै ने केकरो संगे हम तऽ सब सही कर रही कप पहिले वाला बात छोड़ दियौ पहिले वाला जमाना छोड़ दियौ बाप रे। आब के जमाना देखियौ आरहा आरी जे दुनू करै है तऽ हमरा जे तरवक लगर मगर चढ़ जाय चढ़ि जाय कऽ आय बुझब तऽ दुनू मेल मिलाप से नहि करै खाना पीना हाँ तऽ दीदी हमरा बुझबे नहि करै छै छोट आदमी छै तऽ हम कथी करियै कहलकै हमर सैया भेला कत बलबा लंगटे ना चमना की नाचते नहि आँय? नाचते केला नहि घर वाला परदेश में रहे आय तब वहाँ से कहै छी का हाँ तऽ की परदेश में रहै छै तऽ कोइ हमरा मारतै कोइ हमरा पीट के रहतै तीन के तार बनेने छी हाँ सबके घर से बाहर निकालि देब हम से के कमाइ खाइ छै केकरो हाँ। कमाइ नहि खाइ छी सुन ले आ घर से निकालि दे। तोर से के कमाई खाइ छै हम कथी तोरे से के कमाई खाइ छियौ तोरे से के कमाई खाइ छियौ हाँ बाप रे। खाइ नहि छै तऽ की? खाइ नहि सब खाइ छै। भूखले मारि दे छै। आय सब खाइ छै। भूखले मारि दे तका की करू की नहि से नहि जानि बाप ठीक करबा है। करते नहीं हमहूँ कऽ लै छियै खा लै छियै आ नहि हम सबके मुँह तकैली तऽ फेर हमर नाम हाँ तऽ आइ अहाँ कऽ के खा लिअ हम तऽ खा लेब, तऽ काल्हि भऽ कऽ हम ओनाहिते करब। हमरा नहि तऽ चाही। कहबै की जे हमरा छुट्टी नहि अछि। चाही। ए, हाँ, हमरा नहि अहाँ के चाही। जाउ अहाँ अकेले बना के खाओ जाओ हाँ जाओ हाँ, ठीक छै। बाकी ससुर पुतहु रहथिन एकदम, मेल हमरो ला सीधा लगा दियौ हाँ, लगा लिअ। बुझलियै हम अहीं में रहब ठीके छै बाबू अहीं में रहब हम सीधा यहाँ लगा हाँ, दुनू मिल कऽ गुरमिलती कऽ ले, दुनू सिखा बुद्धि कऽ ले, अहें मे रहऽ तऽ ठीक छै बाबू। किया नहीं रहबै ओकरा में किया ओकरा में रहबै हम आँय? राखी, हम उसिया लोक के अपन अलगे 24 घंटा मोबाइल रहै छै स्या से बतियाइत रहै छी अहाँ हाँ, तऽ किया नहि आँय? बतियाइ? अन्य के फनिया छी ने की नहि बतियाइ छलखिन कनिया से कहियो? बाबूजी अरे एहने मौगी के कहल गेलै रहे कथी साउस ससुर भैंसुर क्या करो हाँ, हाँ। अरे साउस ससुर भैंसुर क्या करो अब बात न सुहाई भतार लाके अलगे रही आ मुखिया से कही भतार लाके अलगे रही हाँ, तऽ की रहब? एहने मौगी छलै तऽ आयल रहै ने आयल ने तऽ साउस ससुर ससुरा भैंसुर के तोरा बात नहीं निकल गेलै सिया लऽ कऽ अलगे रे रहै। भाता लकाल गे रहे चाहे सिया लकाल गे रहे ओइसना कोन याद देना है आइ हम अहाँ में रहब तऽ बुढ़वा पीसी में के उठा के देबै ठीके आ अहाँ के 50 रुपया में कबै में निकाल के दे दम दे सकै छी का। एक रुपया नहीं ओ नहीं तो 1100 रुपया दे ने सरकार 1100 रुपया हाथ पसारे ला हमरो लगन हाथ ए बाप रे बाप देख लेथिन देख क्या? लेथिन कोई कहते लव लौतार छै कोई कहते लव लौतार छै खेल के कोई कहते लव लौतार छै महीने महीने 1100 रुपया दैया यहाँ पर की पुतौ के हम देबै हाँ ओला हमरा नहीं देबा जाओ ना बाप रे जाओ ना से कमाइ छै से गौरव लेने छै बनाओ से खाना कमाइ पीना छै से बनाओ गौरव लेने छै धचिया बनाओ बढ़िया ना का भूज का बाबूजी आलू चढ़ेने छै आलू सोयाबीन के तरकारी आ भात की रोटी बना देबै जे है से बनाओ बनाओ ठीके छै लेकिन खाना बने के चाही बाप रे बाप घर में चांदा सोचने रही घर की में जे चांदा ई गर्मी बजर खसुआ आगि लगल छै एते गरमी छै एते गरमी छै जे लगैया कि टप टप पसेना छूटैया चलि गेली टहले लए कि जे हवा बसा जाइ छी ओने बैठ कऽ खायब धोचिया के जनमेल कऽ कऽ देत खा लेम भरि आ से देखऽ एक रति एगो तिल बिखनी के कहावत मे नहि कहै छै बड़की तऽ बड़की नचैत हत छोटकी से हाल कयने यऽ धोचिया के जनमे एना जे टोला मोहल्लामे घिनमा घिन हेतै एनामे तऽ सबके बेटी पुतोह जे छै से खराब हेतै आ जाइ छियै हमे कहै लए कृष्ण गोविंद हरि एतै छथिन काका के छी हम छी एने आथिन ने आथिन ने की बात की बात कनिया कहलियनि कि एना एना जे एते तऽ नामी गामी छथिन हाँ आ एना एना जे करथिन से ई नीक काम भेलै एना एना है हम कथी कहै छी का कथी हम कहै छी का? कथी करै छथिन हिनकर जे घरमे दुनू पुतोह दिन राति जे छै से घेनमा मथम जे करै छनि हाँ। एनामे तऽ सबके हमरो सबके छै दियादनी अहिना जे कटमा कट करतै ने जते मिल मिलावट कऽ कऽ चलै छै तऽ आगे तरक्की करै छै आब ई बात सुनलकै तऽ हमरो दियादनी छोटकी कहै छै कि ये हम नहि रहि सकै छी तऽ आब सब हमरा कहि रहल छै ये ललमुनिया अहाँके दियादनी एते अथी करैया बे देखै छियै ढोराइ काकाके हुनकर पुतोह एकदम टंटा मचेने छै तऽ ओ भिन करतै तऽ हमरो आरके भिन हेतै हमरो टोला तक बात फैल गेलन हन अरे तऽ हम भिन केने छियै आँय ओ छोटकी जे तीन गिरी है के हमर पुतहुआ से 5 हाथ है ओ 5 हाथ बुझलियै कि नहि बुझलियै ओ कहे हम सैया लऽ के अलगे रहब देखथिन तऽ रहू उ जे कहै छै जे सैया लऽ कऽ अलगे रहबै से एने सुनथिन काका हाँ। ई तऽ बुझनुक भेलखिन ई तऽ गार्जियन भेलखिन आँय जेना कहथिन तेना जे छै से घर घरारी आ जेना कहथिन तेना जे छै बेटा पुतोह चलतै आँय हिनकर कमीसँ जे छै से सब भऽ रहल छै। हमरा जे बना सोना के खुएतै तकरे में हम रहबै आ ओकरे विवाह पिलसिंग उठा के देबै हम है, ई हाँ। दू रंगा बोलै छै कथी दू रंगा ये? कथी? तें तऽ तें तऽ से आँय? पुतहु सब भऽ गेलै ने अपना मन के मौजी आ कहै छै सैह कहलक भौजी भूखले हम रहू आ पुतौ पुतौ कहियै भूखले भूखले है एहने ससुर एहने के माने नहीं आ पुतौ के मानदान हम करबै एहने ने कुकुर बानर बुढ़वा के चलते जे छै बेटा पुतहु खेला सब कुकुर बानर खराब कहै छी, हाँ? सही हम कहै खेला छै कुकुर बानर। हाँ हमर दियादनी से ओहन चिकन रहै बहिन बहिन करै छलै आ से आइ 2 दिन से साफे कहै छै जे हम जेना ते तेना हमरा जे बाँटू बाँटू बड़ा यहाँ भले आदमी छी तऽ हमरा संगे चलू अहाँ हमरा पुतौ के समझा देबै हाँ तऽ केना लेकिन अहाँ पहिले समझबै तऽ ने हम तऽ जेबे करब अहाँके अंगना हम बहुते बुझलियै समझलियै लेकिन हमरा बात के कोनो अथी नहीं है का ए, बुझलियै एहन जे अकलेल बकलेल बुढ़वा के लगै छै कि बूढ़ भेलै ने तऽ भैंस गेलै सठिया गेलै हन घसकल दिमाग के तहिले लबर लबर बजैया का अपन घर सम्हारबे नहीं करैया हमरा आबै सम्हारे ला हमरा सम्हारैया का रे हमरा जे सेवा करतै ओकरा हम जे है बाँटि कऽ देबै जो जमीन आनि के बेजा आँय आ हमरा सेवे नहि आ ओ कहतै जे ओकरा नहि देखै छै से कथीके फ्रीके है कहलकै कि से है पे कहलकै कि जे आबै छियै अभी तक नहि एलै हँ कखन से इंतजार करै छी ओतऽ सुतल जाइ छै तऽ सुतल जाइ छै अखन तक नहि एलै हँ जानू डार्लिंग सोना मेरे बाबू मेरे जानू मेरे डार्लिंग आबे में लेट हो गया आबे में लेट हो गया हमको की कहै छी तते ट्रेन में भीड़ छलै तते ट्रेन में भीड़ छलै कि बैठे के बुझो जगह नहीं छलै एको रत्ती। ओ तऽ बाथरूम में बुझो बैठ गेली हन तते बाथरूम महकै जे आबे से ओहे में हकि के जाय जे आबे से ओहे में हकि के जाय बहुत बुझियो हालत खराब है ट्रेन के स्थिति है खास कऽ के बिहार से जे गाड़ी जाइ छै दिल्ली मुंबई आ दिल्ली मुंबई से जे बिहार गाड़ी आबै छै ओहिमे तऽ बुझियो तते पीस हम पीस रहै छै एकदम ठेलम ठेल रहै छै बुझियौ ओतेक गर्मी मे एलियै ऊपर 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 देखियौ बाप रे बाप आइए अहाँके पूरा देह फोसरी भऽ गेल है, देखियौ तऽ। हाँ, तऽ की करू, की करू? हम कहलहुँ ने जे अहाँके भौजाइ हमरा से लड़ाइ करू। अखन खाना बनबै लए जखन जे हम फोन केने रहियै अहाँके, तखनी हमरा एला बुढ़बो एला, ओने से हमर दियादनी एला, लड़ाइ करे लगला। अहाँके भौजाइ की कहै छै, हम चुल्ही किया फुकबै, हमरा गर्मी लगे। बुढ़बा की कहे, अपना ससुर पुतोह एक रहे, ओकरा अलग कऽ के राखि दे। बुझियौ, बुझियौ। तऽ अलग तऽ गर्मी में किया चूल्ही फूकै छियै, आगि तर किया जाइ छियै? आँय? तऽ की करू, भूखले मरू? उ नहि कऽ के देतै, उ कऽ के खा ले। की करतै? तू जो सुत गना, हम कऽ के खा लेबै, नहि देबो ककरो खाइ ले। देखियौ, देखियौ। तऽ हम ई ओनाहिते छोट खुटी के हमरा बहू के देख के बुढ़बो सताबै है आ हमर भौजाइ कड़कीबो सताबै है। दुनू मिल के हमरा बहू के नहि चाहे जे जिंदा रहे। अच्छा, शांत रहू, शांत रहू। बेना नहीं है? नहि छै। पहिले कुछो होय नहि। के दीती बेना, तकर बाद अहाँ जे कहलियै छल डरमी कुल लाबै लए। हाँ। देखियौ, डरमी कुल लेलियै हन, घमौरी वाला पाउडर। गे माय गे, कते ठंडा सुन्दर। ठंडा कूल कूल। अहाँ सुतू, अहाँ परू आ देखियौ बढ़िया से हम गतर गतर मालिश कऽ देब, पूरा लगा दै छी, पूरा फोसरी जे है अहाँके हाँ। फुटि जेतै। पूरा घमौरी। एनी मुहे घूमी, ओनी मुहे, पीठी मुहे, पीठी में लगा दै छी। पहिले बाहिर में लगाओ, नहीं सब कटनो छै है। अरे लगा दै छी ने, पूरे लगा दै छी पूरे। हाँ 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 हाँ। बाप रे बाप। कहावत में नहीं कहै छै, हम सुनरी हमर से सुनरा आ ससे गाँव के लोक बोन बिलरा। अहाँके ओनाहिते छाती फटत, ओनाहिते करेज फटत। हाँ, तऽ उनके बोलत रहते, बोले दे ना, हमरा लगा अरे दे। हमरा किया छाती फटत? छाती तऽ बौ के फटत, छाती अहाँ के फटत। हमरा कोनो से नहीं यौ, हमरा कोनो से नहीं फटल रहते जे हमरा छाती फटत। गर्मी से बेहाल बानी की। देखो तऽ आब ठंडा ठंडा कुल कुल लगे है ना? बड़ ठंडा लगे है, देखियो। देखियो, आब ने कहबे कि गर्मी से बेहाल बानी, फुकत फुकत चूल गैला भूल राजा जी, आ जल्दी भेज दा कोरियर से डरमी कुल राजा जी। अहाँ जे है एनाहिते नीचा उतरू, इधर आउ, बैठू एतऽ, बुझलियै? हम पंखा लऽ के आबै छी आ पंखा से अहाँके पूरा जे है बेना होइत गेल। हम बेना लऽ के आबै छी, रुकू। कतऽ बैठू? आइया, बस बस, सामने बैठू, हम आबै छी बेना लऽ के। अच्छा, ठीक छै, हम एतऽ बैठे छी, आबू जल्दी से। कते नीक लगे देख के। कनिया छियै या बस। अरे थोड़ी भूत कहाँ से गेलै? भूत कहाँ? बाप रे बाप, हमरा बुझाय जरला ही काकी के पोथी है का। हे हे हे, आगे या बड़की छियै, या भूत कहाँ रहे है ये या बड़की कनिया आगे। बाप, आय, अहाँके हम की बिगाड़ने छी का? आय, बुझिया अहाँके दादी के ये भूत ये है, ये जरला ही काकी के पोथी आ गेलै ये। बाप रे, हाय। की भेल? अरे जरलाही काकी के पोती नहि छै। के है? अरे हिनकर पुतहु छियन छोटकी। पुतहु है छोटकी? तऽ ई बारे देबे पागल भऽ जायब आबै घर में हम। लेकिन मुंह उजर उजर किया भऽ गेलै? आँय? अरे बाप रे। किया नहि हेतनि उज्जर बाबूजी? हाँ। आँय? उज्जर है। कहै छै कि खिस्सा में नहि, अथी गीत में कहै छै, हमर सैया छै कलबटवा, हम तऽ नंगटे नचबै ना, हम तऽ नंगटे नचबै ना। से ओकर सैया कतवाला छै, ओ नंगटे नचतै एकदम से। तऽ मुंह में की लगेने, मुंह में की लगेने? ए, कहाँ भेटलै नहि, बेना? नहि, कतऽ बेना रहै कहाँ छै? भेटलै? कतऽ से अयलै? ठंडा ठंडा कुल कुल पाउडर लगत बौ के मालिश केलकै। ओ पाउडर मुंह में लगेने है। हाँ। से कहियौ ना, हम तऽ कहलियै भूत पिचास है का, भूत हमरा पिचास। कहै छै छाती फटै छै। ला, बढ़िया से लगा दै छी। बाप रे बाप, ए बहुए नहीं की ई है ना। ए लगा दी खूब तरमी कोल पूरा देह में, हमारे फूट जाता। लगेबे किया, लगेबे किया ने? साख लग। बुढ़वा बुढ़वा तोरा पर हम बहू के छोड़ के गेल रहिया। एकरा देखा था, घमौरी से पूरे देख एकदम सड़ गेल है। हैं? आ तैयो गर्मी में तू चूल्ही फुकाबै छ? नहि, अहाँके बहु बहु छै, हम कथी छी? हम कथी छी अपना से के? कथी छियै? नहि। हैं? एकर ई एते बाप 5 हाथ जे हट्ठा कट्ठा उल्लू के पट्ठा से खाना नहि बनतै, आइ कनि गो धिया पुता के ओहिमे चूल्ही तऽ जरि घुसबेला। तोरा बाप नौकर में तऽ छी? उ पुतौ आ ई पुतौ नहि। एकरा बुते होइ छै कोनो काम? नहि, तहन कल्हो कल कल्हो कल कल्हि कथी लए तू? हम शौक से केलिए जे हमरा बच्चा के कमी नहीं महसूस होत, ने बहू के कमी महसूस होत। ओ अपना अपना शौक से। सुखे अरे अपना तकी। शौक से। आँय? बड़का आदमी। बुझियौ, बच्चो बना बना लेते ओकरा। हाँ, तो और नहीं आ बउआ तकी। बना ले। ये गाना नहीं सुने छा। अरे जिसकी बीबी छोटी उसका भी बड़ा नाम है, बीबी छोटी उसका भी बड़ा नाम है, गोदी में खेला लो बच्चे का क्या काम है, गोदी में खेला लो बच्चे का क्या काम है। हाँ हाँ, खेला ले, खेला ले, खेला ले का पुतना है, बहू के खेला ले गोदी किया में। नहीं खेला? आब अपना बहू के घर में 1 मिनट 1 सेकेंड नहीं रह देवे, क्या कि हमारे बहू चूल्ही पर खाना नहीं बनाएगा। तऽ तें दुआरे हम तऽ फरके कऽ देने छियौ का हम फरके कऽ- बड़की में छियै बड़की में बड़की बड़की में में रह बना चाहे खुए छोटकी में रह हम दुनू प्राणी नहीं रहबे जता हम रहे छियै बाहर में ओते रहबे हम माचिस फैक्ट्री में देख चलू लियौ देख लियौ चलू ये चलू जो जे तू जे है माचिस के खपलैया बनाई तिल्ली बनेतो हाँ तऽ की भऽ गेलै तिल्ली बनेतो बैठल बैठल भऽ आ तिल्ली रहत मसाला भरतो नहीं बाबूजी से नहीं कहथिन हाँ अरे उ खोखा तऽ बनेबे करथिन आ तिल्ली आ ई ओठन आगि लगबै पर रहतै आगि लगबै हाँ, पर। तिल बिखनी आ जला देल फैक्ट्री के लगा देबै जला देबै जा जब घर में आगि लगाइए देलकै चूल्ही अलग कइए देलकै आब सेक लऽ कऽ जाइ छै तोरा ससुर अलग कऽ देलकौ हम नहि अलग भेलै ससुर दुनू मिल के अलग कऽ हाँ दुनू सिखा बुद्धि के नहीं हमरा तऽ बुझाय दुनू में टर्म चल रहल है ससुर पुतोह में दुनू टर्म चल ए, रहल है। ए, ए, बे शर्म अरे शर्म नहीं होय रे शर्म कोन बात के? आँय? आँय? ससुर बाप दाखिल होय का तू एहन बात कहबी रे तऽ फेर एकरा तू किया नहीं देखे चाहे छा हम किया देखे चाहबै छह हाथ बौरा जाओ का हमरा सबसे छह हाथ बौरा हाँ अपन गलती नहीं देखै छै हमरा बाबूजी जाय देखिन अरे चल ना हम सुन रहा हमर बहुत सुन दी आ बाकी सब बन रहा बन हाँ हम तऽ बनरा बनली छियै चल जा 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 नहीं रहबे कल के उड़ा ले मोन बाबूजी की जब तक जवानिया उड़ा ले सारा बा कहीं के बुझियौ कल युग देख लियौ आय की करथिन बाबूजी कलजुग की घोर कलजुग आयल छै जखनी बेटा के बियाह करथिन आ मौगी घर अबै छै तखनी से ओ बुझथिन घर विनाश के ओर चलि जाइ छै सही बात कहै छै बुझलखिन रे पता यहाँ नहि हमरा- कोन मंत्र मारि दै छै घर आबिते जे ओकरा दुनिया जहान कुछ नहि देखाइ छै हमरा यहाँ बाबू कहबै तब ने अहाँके हम बेटी कहब सही आँय? बात छै। हमरा सेवा करबै तब ने अहाँके हम देख रेख करब आँय आ जब सेवा नहि करबै तऽ नेवा कतऽ से पेबै हम कहियो कमी केलियनि हन बाबूजी तऽ कहियो तें दुआरे अहाँ बनाउ सोनाउ हम ओतै खा पियब ठीक जा दियौ सरवा के जहाँ ठीक गेलै छै तहाँ। बाबूजी हम खाना बनबै छियनि हाथ पैर धोने छी ठीक है दर्शक बंधु अहाँ सब की देख रहल छियै का टुकुर टुकुर की तकै छियै देखलियै नहि देखलियै ने अहाँ सब कते हमर छोटकी पुतहु छलै एकर सामा हाथ आ श्यामो के चबसी देलकै आइ फैक्ट्री से एलै आ टर्मी कुल पाउडर लगा कऽ ओकरा कुल कुल बना देलकै आ उठा कऽ लऽ गेलै फैक्ट्रीमे जे हमर बहुमा साथे रहत बुझियौ एहनो एहनो लोक होइ हइ का लेकिन एना नहि करबाक चाही जे घर दुआरमे रहै हइ तऽ सब गोतनी मेल मिलापसँ रहैके चाही मेल मिलापसँ काज धन्धा करैके चाही ई नहि कि आरा-आरिस करू आइ आरा करबै तऽ घर परिवार चलत ताहि दुआरे कहै छी कि एहन काज भूलो के नहि करब जे हमर छोटकी पुतोहु केलक हन।